हम तैयार भऽ गेलियै। आइ मर्दाबा के कोनो अता पता है? एक भोरे निकलल, कतऽ गेलै नहि गेलै ठेकाने नहि। सभे ओते हमर लड़ जाय चलि आयल ओतऽ। सब दिन हम एकरे कारण से लेट होइ छी। आइ अभी तक हम देखबै छियै। कोन पहरी में अयतै आबी 4 बजिया में हरिया झोला मारते रहतै। आब हम कतऽ कतऽ से चलि एलियै, अखनी तक तैयार नहि भेलियै यौ। उहे तऽ कहै छी, हम तैयार भऽ गेल। अहाँ कतऽ उड़ल छलियै? अरे ना तऽ पूरे ले पैसा टका के भाँज नहि लगबऽ पड़तै यार। तऽ ओते देर लगे है भाँज लगबै लए? नहि, ओतना राखल छै, ले लै छियै, चलि आबै छियै। हाँ तऽ तू तैयार हो जल्दी, 2 मिनट में तैयार हो, अब टाइम नहीं रह गेल ओते। अहाँके आओर किछो करै लिअ? नहीं। अहाँके बेसी लेट लगत ताहि खातिर हम ओने लेट लगेने रहियै। अय तऽ हम तैयार भऽ गेल छी ने। आब नहि किछो लगेबही? नहीं, आब कुछ लोग उजरा साड़ी लगा ले ना। कैला कैला? हमर साड़ी मरि गेल, उजरा साड़ी पहन लो मुसलमान छी। अरे मुंह सम्हार के बात बात की। तऽ कथी लगा उजरा साड़ी पहन लिअ? आँय, उजरा उजरा साड़ी के पहिरे से बुझै छी कनिको? उजरा साड़ी लगबै छी तऽ कनि हॉट लगै छी अहाँ की। हॉट लगै छी? सुहागन लड़की ने कथी उजरका नहीं पहने है, बुझलियै? आ नहि करिकबा, ओतबो दिमाग नाम के चीज नहीं। आ सिनूर लगेने छी तऽ सुहागने छी ने। हाँ तऽ ओही लागे तऽ उजरका नहीं पहने पड़े है। ये जकर घर वाला नहीं रहे है, मर जाए है ने, से पहने है आ उजरका। ई अठना ये थबार देने छी सबठे गर्दा माटि लगलू ने दोसर पिन ने। मारे दे हमर। घुरी तऽ पछाड़ी। बियाह में के साड़ी है हमर, ये पहन के जेबै हम। पछाड़ी घुरी ने, ई कथी छी? ए रे लागल। और सटि ले एहिमे के एना एना के देह रगड़ि ले। कैला? भैंस नहि तहन भैंस नहि जाइ छै कोनो ने खाता ताता मे पानिओ पिला या उठने खूब के लेढ़ लेलक। कैला के बाप एकरा की बनबै बैठकी छियै? चटकी कैला लए ले। बाप बनबै छियै? लेट भेलै, जल्दी ले हो जल्दी ना। कर, सुपत बात कहै छी। आ निमन कपड़ा पहनब कैले छी हम, जल्दी तैयार हो। चलू ने ये। भऽ गेलै, एलियै। जल्दी कर ना। भऽ गेलै ये, रहो चप्पल पहन। मर जा, ई कथी पहन लिए? धोती पहन के जेबै? अरे तऽ बियाह में धोती पिन के नहि जेबै ना। पैंट पहन लू, फुल पैंट। फुल पैंट पिन के जेबै? साढ़ू के बेटी के बियाह छियै तऽ फुल पैंट पिन के जेबै? अरे कथी कथी वाला के लड़ जा छै हमर। अरे धोती में नील तीनो पाल देने छै लहर जर वाली। बाप रे, अपना जेना ट्रेन नहि लगै छै भाग सीढ़ी जकाँ। तऽ लगे नहि छै, पहनल चेंज कर लू ना। समधी मिलन करबैये धोती ठीक छै। हम देखिए, एकटा बात हम अहाँके कहै छी। कथी? धोती पिन के जेबै ने, सबसँ बेसी हमर आदर मान मर्यादा हेतै। आब उ जमाना चलि गेलै, बुझलियै? आब नया जमाना है, आब धोती वाला कोई वैल्यूओ नहीं करी। चल देखैये, कोनो वैल्यू नहि करै छै। चलू ने देखै छी। धोती पिन्हा हम ओहिठिना वन पीस आदमी हेबै आ वन पीस आदमी के कदर हेतै ओहिठिना। बेसी बुझै बात छियै। बुझै छै। आ कुछो जे एनी ओनी भेल तऽ हम अहाँके देखाबि बोलऽ। चलू ने। एनी ओनी कथी हेतै? मारतै लोग। मारतै नहि तऽ कथी कहतै से कहू तऽ? कथी अहाँके साइकिल केहन है? अहाँ कम से कम अपन इज्जत तऽ हमरो इज्जत के बारे बुझ में छौ सोचू। बुझ बुझ। हाँ। मिथिलांचल के धोती कुर्ता गंजी गमछी सिंगार छी, साड़ी साजा ब्लाउज सिंगार छी। अपना आर से सुंदर ओहि बियाह में कोई नहीं रहते। चल ने। अहाँ चलू, हम नहि सकब। चलू चलू चलू, हाय। मेरी बाहों में सदा मुस्कुराती रहेगी, दिन पे दिन मोहब्बत बढ़ती जाएगी। फर्की लगा रहे ना ढोला गो बाबू गो। ये जाके खुशी में बिखराइए। ओना माता घूर सा ए, गर्दा लगले छौ। हाँ चल, भऽ गेल, चल। अगाडि चल न। बियाह में नहायल देबर। ए हता ये डीजे आर बजतो तऽ हम नाचबो करू। आ चप्पल यार। ए मारू मुंह के चप्पल, काम धाम छै ने उतना, बियाह शादी जे चप्पल हरा जेतै ताहि खातिर नहि लेबही। चप्पल कोना हरा जाय? अत लोग के नहीं हरे, अहाँके चप्पल हरा जाय? आ किन शायद हरा जाय। एगो अहीं के लखन हराय के आइ, हमर सबके चप्पल नहीं हराय जाय। अहाँके तऽ मौगी मेहर छै, अंगना मे रहबै, हमर दुआरि पर रहबै, बरियाती आर चप्पल चोरा लै छै, बाते की नहि बुझै। कहते? की कहते? आदमी चप्पल पहिरले छै, निमन कपड़ा पहिरले छै, कथी कहते से कहू तऽ? और हमरा ने कहते छै चप्पल नहि पिन्हने छै, की भेलै? ना जब घुम के अहाँ घर। चप्पल पहिन के आबि जाउ हम ओतऽ रहै छी तऽ। एना एना लोक कर ले यौ। तऽ चप्पल ओढ़ने हेतै बरियाती के निकहा चप्पल टूटल छलियै, निकहा चप्पल हेतै तऽ एकटा चोराइयो लेबै। अपन चप्पल चोरबा के कते ध्यान हब, हम चप्पल चोरा लेबै, अहाँके चोरा लेबै तऽ बड़ भारी के बात नहि। ऐ चल बेसी हीरो तऽ जाउ ने घर से पहिन के आउ, नहि हम रहै छियै। नहीं लेबै चप्पल आइ छोड़ि दियौ ने, चलू ने। बीपी लो रहे हाई रहे, चल। बाप रे बाप, एकरा सन के आदमी कतौ नहि देखली, हे भगवान कतऽ से हमर कपार में बैठ। ए हे भगवान भगवान नहीं कर, जेबी तऽ जो, नहीं जेबी तऽ कतौ जाइत कला खटर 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 नहीं। अहाँ खटर खटर करै छी कि हम खटर खटर करै छी? हम करै छी खटर खटर। तऽ के करी? चलू ने चुपचाप। निमन मौसम तैयार होके निमन जकाँ हाई फाई भऽ गेल नीचे तऽ खटर खटर कथी होतै? हाई फाई नहीं तेरे कथी छियै? हाई फाई छी अहाँ, गाँवो के बड़का गवार बुझाइ छियै वो हाई फाई। अरे बाप रे बाप, अपना आपका तऽ तू बुझै तते ने भए गेलियै हँ। अहाँ में हमरा में कते फरक है? अरे दुनू के छी, हमरा के तऽ फरक रहबे करतै ने। पेन्हावा ओढ़ावा कहलियै। तऽ पिन्हावा ओढ़वा धोती कुर्ता गंजी गमछी आब कथी? चलू। आ कुछो जे कोई कहलकै नहि तऽ हम देखिए अहाँ कथी करबै, नहि हम मसमसा देल तऽ फेर कैला कहते कथी? कहते अपना केहन बनि के आयल है, घर वाला के केहन बना के लैने है। अहाँ कथी जान केना गेलियै आदमी सुन के बात। ओहि घर वाला के टेंशन नहि ले, अपन टेंशन ले। तऽ हम अपन कतऽ निमन छेबे छियै। आइए आई हो बाली। तऽ हो वाली की करै छी? तोही पिनबी हो वाली? ओतऽ पिनबै जतऽ अथी करऽ लगतै ने, लगमे पहुँच जेबै तब पिनबै। आ ऊपर शर्ट पहिनबै तऽ धोती पहिनबै? हँ तऽ शर्ट आ धोती कम स्टैंडर्ड तोरा बुझाइ छौ? ए बाप रे बाप, तोरा मूर्ख वाला बात करै छियै तऽ पैंटो लऽ लेती नहि शर्ट पैंट पहिन लेती। बियाहमे धोती पिन्है छै ये, शर्ट पैंट नहि पिन्है छै। अहीं बुझै छी शर्ट पैंट नहि पहिने, आबके जमाना में कोट पैंट पहिने लोक। हँ तऽ बुझलियै कोट ने? पैंट पिन्है वाला छौड़ा छौड़ छियै हम। तऽ शर्ट पैंट नहि पहिनबै, छौड़ा छौड़ नहि छी तऽ? नहि। अखन तऽ बूढ़ भऽ गेलियै। हँ चलू। अहाँ बूढ़ भऽ गेल तऽ अहाँके हिसाबसँ तऽ हम बूढ़े भऽ गेलियै। बचेलाल रे, बचेलाल। हाँ भैया। कथी कथी एखन तक चलि एलौ सब सामान सब? भैया, आलू परवल तऽ आबिए गेल। हाँ। एगो दही रहि गेलै आनै लए। दही वाला के फोन नहि केलियै? नहि, दही वाला के फोन नहि केलियै, फोन करऽ पड़तै। दही वाला के फोन कर। बेना तऽ हम गेल छलियै तऽ बेना दए देने छलियै हँ, कहलकै टाइम पर लए गेल। आओर चीनीके बोरा नहि एलै, चीनी आनऽ पड़तै। कथी लेलहुँ चीनी हम लिख के ला, बुझलियै? हम एखन ला दै छियौ कथी कथी घटल से सब सामान सब, बुझलियै ने? ठीक। ले तू जो लिख के ला तऽ कथी कथी घटल छौ। मामा। हँ। सेब चलि आयल छै, मौसा मौसी कहाँ आयल छौ तऽ? मौसा मौसी पेड़ामे अबैत हेतौ, ओ कामे कथी मौसा फोन मौसी करी के? ने। साँझ पड़ल जाइ छै, ओकरो कखनी एतै? फोनो कहाँ लगे, अबैत हेतै पेड़ामे। ले और सब काम भऽ गेल का? हाँ, भए गेल छै, किछो किछो मात्र रहल। तू ना काम कर, तोरा जो। भैया। हँ। एहिमे सब कुछ लिखल छौ सब। हाँ, घी छूटि गेल छलै, घियो लए लैके छै आधा किलो और तेजपत्ता सेहो लए लैके छै सब। ले ले, कॉपी राख। ठीक है, सब कुछ हम लिख देने छी। एतै एतै ले ले हम। क्या एकरा न दैके छै से अपन नल दे दे आबि कला। अभी तऽ नतन दाल छै कोनो र न नहि देलकै अभी तक। सब काम तोहर के हमरे पर छोड़ि नहि। बाप रे बाप, देखियौ तऽ हम भाई के विदेश से खरीद के कते बड़का घर बान्हि लेलकै आ यहाँ के अहाँके तऽ कमाइयो मे बजर खसि पड़ल है। मारबो चमेटा ये दांत के मुँह ने हिला देलियो तऽ फेर के दिल कहने रहियो। गोर लगै छै काका, काका गोर लगियौ ना। मर मेजमानी एलियै तऽ एना बजना चाही? नहीं काका, जा ने, जाइ छी घर जा। हे देखी। कते बड़का घर बाल बाल बाल, कते बड़का घर, कहिया रहबै, कहिया अहाँ बनेबै कते बड़का घर? आ हमरा नहि छलै घर, उ जे घरमे रहै छी से कथी छियै? खोपड़ी। खोपड़िए तऽ है, कोनो घर है एहन? एहन घरमे रहके तऽ सपने लागि गेलै हमरा। सपना लागि गेलै तऽ कहली ने कियो बाप कहले अथी मकाने वाला में बियाह कए देला। तऽ ये कॉलेज में कि आब कथी हैं? आबो कर ले ने। जाओ ने, हम कर लेब, जाओ। हो तऽ ले जो। ये ले मजाक कर ले ये ना, मोर मजमानी में नहीं घिना, बुझली कि नहीं? मजाक कर घिनबै लिए। जे हम घिनबै छी। आलू ई पेन हुलू लग के ले लू। एक आध घर देखली आयल छै ने, नेता पुरेली आयल छी। आइ तऽ नौता पूरा आयल छी तऽ एते बड़का घर नहि बनल, घर बाथरूम में नहीं आबऽ देलियै तऽ घर घर नहीं देखबै। रास्ता में ककरो घर वाला देखिए सुंदर हीरो जोका हाँ। ओकरे भरि पाँच गो पकड़ लियो, कहियो यहाँ छै हमर घर वाला, बाप रे कते सुंदर घर वाला। तऽ घर वाला नहि कहलियै, घर कहलियै। घर वाला घर में एके बात होइ छै, मुँह छूटल छौ किछो नहि बात की घिना देबो नहि तऽ हम छी। घिनाबै लए आयल छी तुमरा हैं? घिनाबै लए आयल छी हमर नैहरामे? बात करै छै यार। ई पेन्हू न यै, पेन्हू न कपड़ा। हे पकड़ ने। लाउ ने पैंट पहिरल कनि चप्पल पहिरलक आ झूठे के चलि लुट पिट के। बरियाती आर जेतै तब ने पिन्हबो। नीक जकाँ पेन्हू। बाप रे ई फूल वाला चलू ने, कहै छै नाल उदल के नाच हेतै, स्टेज जे गाड़ल छै। यै पुरनका जमाना के आदमी अल्हा रुदल के नाच नहि हेतै, बियाह हेतै तऽ ओहन टंगतै ने। अखन अखन फैशन जमाना भऽ गेल, की से की टंगाही की से की होइ। हमरा सबके बियाह में एहन नहि रहै, नहि अपना सबके बियाह में नुआ टंग के रहै, बियाह कऽ देने अपना सबके नहि। ए नुआ टंग के बियाह करने रहियै, टाट मोड़ने रहियै की? हम तऽ टाट मोड़ने रखन के देखियौ फैशन, बाप रे बाप। चलू चलू ने हे आ कहि दै छियै जते मर्द रहतै ने अपना सब बड़का बड़का सबके गोर लागि लेब, हमरा कहऽ नहि पड़े वाला गोर लागल हेतै। चलू चलू। हे आ यहाँ हब हब लब लब कऽ तिलौरी तरकारी पापड़ जे खाइके आदत हब से सुधारि ले, बुझली? हाँ तऽ जे देतै से खेबै ने, और नहि आयल जे खाय ले नता पुरे, लेकिन मुँह देखले लोक के। तऽ खाय लए आयल छी तऽ कनिका हिसाब से खायब ताकि लोक ई नहि कहै कि बाप जिंदगीमे कहियो देखने नहि रहै। हाँ तऽ हिसाब से खायब तऽ आधे पेट खा लेबै। तऽ निमन जकाँ खायब कहलियै, अगाड़े नहि लब लब कऽ के लेब से कहलियै। चलू अथिये में बैठबै पते में। हाँ तऽ पते में तऽ चलू ने। एकरा गोर लागबै ने। जा ए गो भाई हेतै, भाइयो के गोर लागि लेतै, ई भाई है हमर। कहली जते आदमी हेतै उतना सबके गोर लागै ल। बड़का के कहली कि छोटका के कहली? केना छै भाई रे? ठीक छौ। भाई है तऽ चलो ने भितरी वाली मम्मी पापा सा। केना ने भाइया? ठीक छौ। सारी है यहाँ के हमर भाई है तऽ। कथी नहीं ये किया ना? ये जहिया अपना सबके बियाह भेलै ने तहिया ओ एके महीना करे भखर भेले रहे तऽ केना चिन्ह लेत? आ तहिया से कहिया अयबे केलियै, अहाँ अयबे केलियै ने। हर दिन सँ चिन्ह की रदुआर पे आयल छौ तऽ नहि चिन्हबी से हेतौ? निमन जकाँ चिन्ह पैसा कटै। हाँ रे भाई, इहे हो के जीजा बुझली ने। अरे कथी तोहर मिलमान छौ? मिलमान नहि छै तऽ कैला ओना बजै छियै? नहि चिन्हलक तऽ पुछलक तऽ बड़ भारी के बात। चल तऽ जेबे करै छी ने। कतऽ जाइ छी भाई? केना घर नहि जेबै? चल। बाप रे बाप, देखियौ ने फूल कते नीक छै। ई फूलो घरे में आनल? हाँ घरे में आनल छै, सब कुछ घरे में आयल छै। चलि एलियै? नमस्ते दीदी। हम गोर लागबै कि इएह गोर लागै छै हमरा? भाई है ई, अहाँके गोर लागल। ए हमरा हाँ लाग ने। लागलियै, कए बेर लगियो? अरे भाई, आ खाली जीजे के गोर लगली, दीदी के गोर नहीं लगली? लगै छै। खूब खुशी रह। मांग मांग एना के गोड़े लगबी ने, अंगनो में मांग मांग गोड़े लगाई हो। भाई है छोट। टांग में चप्पलो नहि पिन्हने हो। होइ छै पहिने लायक होइ छै ने फेर मंगो। बेइज्जत करै लागै छै कह। ओए बेइज्जत करे ले बात पहिने बुझा ने के लिए बियाह से 4 दिना न दिन ठकलकै ने। हाँ। हम भोर के मॉर्निंग वॉक करै छलियै, मॉर्निंग ए वॉक। मॉर्निंग वॉक कहै छै, मॉर्निंग वॉक। मॉर्निंग वॉक डॉक्टर कहलकै चप्पल खोलि कऽ चलिह लड़िह तब तऽ तू ठीक रहबह आ नहि तऽ बेसी दिन नहि जीबह। बीपी हाई छलै हमरा कनि गेलै हँ। हो बीपी है, मॉर्निंग वॉक करैत कला कहने छ कि मैं मरो में चलिए कहि बदला कहने छ। आदत पड़ि गेल छै, नहि कोनो बात, ठीके छै चल। ई शर्ट एक दिन बढ़िया केना बेइज्जत रे करै भाई लगै कथी छै। कहै छै? कतबो कहल तनी पेन्हलक अपने देखी जीते तऽ चलै ई ही। फटला शर्ट पिन्ह गेल छै पुरना धुरना। फटलाहा शर्ट तऽ कथी ई बढ़िया शर्ट शर्ट छै? ओहि शर्ट कते में लेने छै से बुझने छौ? 5 रुपया में। 5 रुपया? हाँ। पंजाब गेल रहियै 5000 टका में। जेना कहियो शर्ट के आँखिए ने देखने छै, केना 5000 टका में ई शर्ट भेटै? हाँ नहि आँखि देखने आँय? एनी आब तऽ ई शर्ट तऽ हम अहाँके बाजार से 150 में कीन के आनि देने रही तऽ 5000 में कहिया कीन लेलियै? चुप ने, अपन शान बढ़ाबऽ पड़तौ ने, बकलेल छी। चल ने चल। फुल पेंटो नहि छल घर में? फुल पेंट लगबे के चलन मिथिलांचल छै कि धोती कुर्ता गमछी पगड़ी महान यो। बुझलिए, धोती कुर्ता पगड़ी गमछा महान यो। तऽ कर कर कुटुम के 10टा कर कुटुम हेतै, ओहि जे तू एहन हुलिया बना के जे लोक मुंह पर थुकतै कि नहि थुकतै? हमरा से पहिले कह, तू ओकरा थुकतै कि नहि थुकतै दीदी के अब मुँह पर? देव एकर बरेन तरेन खराब भऽ गेलै, बेसी दहेज दहेज। तोहर ब्रेंड खराब भऽ गेल छ। रे भाई, एका जगह नहीं सकबे जिंदगी भर, हम सकबे नहीं, तू कथी सकबे? तोरे पर हाथ तू चल, मन में झांस सब चलि आयल। हौ हँ एलै। हाँ, चल ने देखा दे ने। के के साड़ू एला? हँ ई सारू आबै है, पेड़ा मे ओ छै। ओकर धिया पुता नहीं देखनी। धिया पुता आयल छै की? हाँ, चलू ने। चलू ने, जेबे करै छी की। चलो चल। ए शांति पानी के गरम पानि लेने जाता। गरम पानि? हमरा सर्दी लगल छै। मौसी। नहि टांग अथी से भऽ तऽ सेरा कनि ठंडा दे। गोर लागै मौसा की कहै छियौ गे? मौसा भऽ गई। इएह छै मौसा? देख जे ललता हा मुसा सब। मौसा छियौ? ललता हा। हां, इहे मौसा ह। आ एकरा आरके के छियै? ए ई सब मौसी मौसी हमरा कोई बहिन दी सब ही हमर जेठकी दीदी के बुआ सब। ए, ई छोड़ी आरु जी गया। छौरी बहिन बेटी होते, बेटी नहीं भाई। छोड़ी बेटिया कहै छै ने तू दौड़ तऽ के? मौसा? हाँ। आ दोसर कपड़ा नहि छलै ई? गाय गे, धोतियो पहिने के भेजलियै, ओकरा फुल पैंट नहि छलै की? रे भाई, फुल पैंट कर। ए, मोर मेजमान आयल छै तऽ ओकरा पानि तानि दै छै पहिने, खाय पियै लए कहै ए छै। बदला घर में पानि लेने आबै। गरम पानि पियै। हां, गरम चढ़ल पानि। छै गैस पर, मार हेतै। हां, मार लेने मार। मौसी। ए, मौसी छियौ ने ई? लेने मार हां मार। गई, मौसे ह तू। लेने मार एक लोटा। हमरो के तऽ लगै छै घर के शायद नौकर आनि लेना। हाँ छोड़ी ए, ठीके जवान सब ठीके आइ गप बात बात की ठीके गप तऽ कहै तऽ ठीके गप पूरा। हाँ, ठीके गप, ठीके गप। ठीके गप कहल नहीं जा। सर, हम एठिना नतो ने पुरबो, हम बेजती करे ला आनने छी एठिना हमरा। अहाँ बेइज्जती करा के धोली हमर, बुझली कि नहि? कैसे निमन का? ठीके तऽ नौकर जकाँ लागै नहि कहतै नौकर छियै। नौकर चुका लगै छै? कते लागै छै नौकर जकाँ? मिथिलांचल बुझै छी? तऽ मिथिलांचल बुझै छी, नौकरे जकाँ कतौ चलि जेबै मर बेचारी। सर जन्मली आया बुझबी कल के नाम देखै छै काका के लिए धोती कुर्ता गमछी। काका बूढ़ है पिन्ने तू बूढ़ छी। हम आइए जन्मलियै या। ए काल्हि पुरलो। ओ कई मन उपयोग लगी छी छै मिथिला के यार। ई काल्हि खिना जन्मलै या छोड़ी ल हुए ला छोड़ी मौसा नै छै तऽ के छै तोर नने छौ। चल रा अथरा कर, हम चलली घर, चल। मौसी। सोचे सोचे। किल तू जाइ छी, चल। जब तो लंका जात मोर मझवान में ठिनो के धो दे मोर। हम ठिनो घिने के या अपना भैंस सब करे जो और भाई सब, भाई सब कहि के भाई सब सही कही ने आई इहे हुई है भाई मोर मझवान में। एकरा सबके तऽ भीख मना रहै छै कपड़ा पहिनने। मामा। अरे तिरबी कते छै आदमी, कपड़ा केहन पहिनने छै बोली। अरे फटले झोरा लए के आयल, देखी लोग नीक नीक बैग लए के आबै छै, लमका लमका बैग ले फटला झोरा लए के आयल छै। नीक लगै ने, नीक लगै ने बेटा, हम नीक लगै। हमरा देख ले मेजमान साला, बेइज्जती करबी छोड़ि देबो हम सब दिन के लागी। ए ओकरा जे कुछ कहबह तऽ नारियल गाछ में बान्हि के टांग टांग देबह। कतऽ जाइके करो? ओकरा टांग देबी? तोरा ओकरा कुछ अरे ले तऽ हम ए सुन ना। कहियो एना करै छी, कहियो एना करै छी? हम एना करै छी, हमरा के समझल नहि छौ। तोरा गाड़ी में तोरा घर वाला के बेइज्जत कर दे, तू देखै छी क्या? फेर ओकरा मार दे। आई आई तऽ नौ हाथ केला के कूदै छी अहाँ, केला कूदै छियै आइ? सार कर देबो, हिलाइए देबो हम। जरा अपना हिले है। तू तऽ हमरा से मजाके नहि करब, बुझला? भीख मांगा नहीं तो ऐसा नहीं तो रोड पर कटोरा में भीख मांगा। देखी ने, देखी ने, शर्ट के बटमो केना लगलै, देखी ने तो कोई शर्ट पिन्ह नहीं ने देह वाला, देखी ने। ई गलती भेल छै, बटम गड़बड़ा गेल छै। चल, छोड़ दे। हैं? चल न गे। शर्ट के कम से कम बटमो सही से लगबो कि शर्ट पहिले बेर पिन्है छ। ओ छोड़ ने दह, कते ओकरा अथी करबह आब छै एते। हाँ, ई छोड़, ई बेटी हमर बुझे वाला छै। एते गोरा में इएह टा बुझे वाला छै। आ सब तमाशा देखऽ वाला है। सबटा छौ औंठा छाप, हर जोतबा सब छै सबटा। अपना औंटा दब तेरे सब के औंठा अपना छ। कथी पढ़ने छी? एमबीबीए पढ़ने छी हैं? ए ए तऽ लहरा में एली तऽ आब ओकरे आरके पार्टी में चल गेली। तऽ करा जेतै। चल तू ससुरा, तकर बाद तोरा बाप से भेंट कराबै ए छी। ए जे तू रे बाप से भेंट तब करा देतऽ लोग, ओकरा भेंट करेबऽ तऽ से बुझला। भाई के कपाले केसो पकड़ लो, डाई करके ना आबै चल छै। हां देखो। चल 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 चल। ए सर जे लंका में छोट सा सा चुनाता हा। अल्लाह बैठ बैठ अल्लाह। ए ले ए ले था, नहीं रहबे हम एठिना, नहीं रहबे हम एठिना, छोड़ी नहीं रहबे एठिना हम, हटा जा। बेइज्जत करना हमरा, बेइज्जत करना हमरा, कुर्सी दल के बनेला। बेइज्जत करना हमरा। के वाला भैया? कुर्सी दल के या कुर्सी में ले जाके हमरा दिखा के कौवा के कथी? कुर्सी पर रखा जा के पूजी दल मिस्टेक हो गेलै, तू अपना तोरा तोरा अपने ने बैठल भला तऽ। कुर्सी दल के पछाड़ी रखा लेल गई। ये जी सर, हम मजाक करे लगत। मजाक के लिए, मजाक के लिए जीजा। रे भाई, तू नहीं बुझै छी पिन कब तऽ मजाक के लिए तबे लबै। आब एठिना बरियाती है तो हमहूँ मजाक करेंगे शुरू कर देबो। अरे बढ़िया आदमी आके मजाक करावला है आइ कहू त। ला, ला। बहिन के जमाई सब भरे तो। अभी देर में एक लोटा पानी आनि के देलको। या गेलिए। जोर पानि आनि। ला ना, एक गोटा मारो। खरकाटल खानदान के तू सुन, नहीं बुझबी एकरा, बुझली कि नहीं? पानि रसिया है, पानि रसिया है, कम पानी के पानि कोई पीने नहीं रहे। रस्ते में देखा लिए प्यास लगल जाए पानी पीबा। तो काने बोतल क्यों देले रास्ता में? ढोनी चल रहा है जब प्यास पानी तो करे तब तलाश लागि गेल हवे एकरा। कनका स्थिर होती है, कनका हो जे तब देबे करने खाइ पी। दे दे। तोरा गरम पानी, गरम पानी। ठंडी रे में भाई पानी। तू सब मन डरबै छै लोटा में हड्डी उड़े कहीं प्यास लगल है करे कहते द्वारा लोटा में ना बिना जाए गे जकरा से मजाक नहीं पाहुन से मजाक नहीं करू तोरा से मजाक करिए ई पाहुन तोर मजाक करे वाला नहीं है बुझली कि दोसर पाहुन हेतौ तो ओकरा मजाक करी और हम छोड़ि देबो हम एकरा सब दिन साथ तोरे राखऽ पड़तौ हम चलि जेबो तऽ की खिसिएतौ तऽ ले लोटा ले लोटा हमरा पियास से तार में तर सकैया ई हन्नी में पानि नहि आबै छै घंटे में पानी चले पी ले ना जो ना भाई कटौती में मामा जोन लोटे ए डोल में डोल में डोल में दे डोल में कैला ओना मजाक करे जाइ छी तू सुन से कम अखनी तनी प्रतिष्ठा नहि जे हमरा हां बैठो बैठो हां बैठो एते प्रतिष्ठा हम बैठ, कमेने बैठ। छियै से प्रतिष्ठा हाँ, कर दिया हाँ, हमर बैठ। हरण कए देलकै बैठो प्रतिष्ठा बैठो बैठो कैला यो लगा मर्दाबा कैला यो आब हम एतऽ नहि रहबै गो उड़े रे अपने धार भरै छ हम आब एतऽ नहि रहबै गो धोतियो घुलि गेलै गो ए को झमको मोबाइल लेला ओइला ठीक न रा तू अपने धार भरै छ तखन सँ रा रा हमर नहि रहबै क्या मां के भाग गेल कि नहीं ए सुनो ना देखी भाग गेल अब अकेला हमरा रख कथि करबला हम थोड़ा हम जाइ छी मौसी ओना नहीं करी लेकिन मम्मी और के सब कोई से चल ना हम नहीं रहब हम घर में से घर में कथि करब सब चल गेल छोड़ हम जाइ छी जब मौसी चल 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 ना मौसी मौसी चल। बाबा तू सुना ना कहब तो होती कहत लखन का हमहूँ कुछो कहलियै मौसा के अरे चल गेला चल गेलै तऽ कथी करबै आब ले ने तो मगर तू सुन बात नहीं बुझै छी ओ मर्दाबा अकलेल बकलेल है छओ पाँच नहीं बुझै है तऽ तू सुन अखना बुझती तऽ नहीं होइत कहै छु रे ओना नहीं कही नहीं कही भागि जेतै भागि जेतै पिन कहबै आ तू सुन धऽ के मजाक करै छलही मजाक के लिए हम की जाने के सारू भागिए जेतै तू सुन नहि छै जहन के हम छी ने सका तेरे बास करने छी के तो सुन भागि गेल रहतियै ले चल तू चल बोलिए ना तो पुर लिया तो हम बोलिए बे ना तो तू चल जा रे टेंशन होय रे घर द्वार लगा के आयल छी कतऽ जेतै नहि जेतै अकेले घर कोई नहीं अंगना में काल्हि तू चल जा ना तो पुर लिया काल्हि चल जा रे हम काल्हि से जेबे करब तू एक बार जो ने खोजिम रास्ता में हो हम जाइ छी मोटरसाइकिल लऽ के हाँ, ले जो ले जो चल जो बढ़ जो।